हमरा भीन कह देलकै तऽ हमर गुजर बसर नहि चलते हेतै रे। हेतै, आइ लेलियै ने हेतै भैया मेला मे, आ भौजी बड़ खुश हेतै भैया। ना। की भैया? अपना आरके दुनू गोरा मिल सब चीज कीन कऽ कनिया के दए दै छह। हाँ। अपना आरके दुनू गोरा मिल कऽ जेबै पंजाब, ओना सब कुकर। बेड बिस्तर की कहाँ अनबै। कहलियै कखनी ओकरा जे हटिया से जल्दी आबियै, भनसा करबै के, के साँझ पड़ल जाइ छै, कखनी खाना पकेबै। की कहियै नहि कहि था नहि लागै छै, कपर जरुआ आबै नहि कनी। बुढ़बा बुढ़िया भीम कए देलकै, भाड़ा पर तब पठेली छिपा लोटा लाबे, लत्ते छै पहाड़ उनटा देतै यार लाइफ को। कनिया ये ये या ये भैया। अरे। हाँ भैया। ने रख रे। ए, रख। अखनी एलियै कपर जरुआ बजर खसुआ के आके। बाप रे भैया, ठीक से बाप, रखा। ए। भेट तेल रे ये। तऽ या अहाँके कनि सबेरे आब साँझ पड़ि गेला, कखनी भनसा करबै कहू तऽ? हम ये करू, देखियौ बड़का लोटा, बड़का थारी। तऽ ये कते नीक। एतेटा थारी में खेबै, एतेक लोटा में पानि पीबै? ये। हाँ। सुनू ना। कथी? अपना आर का दुनू गोरा के मेल मिलाप छै ने हमरा आर के बहुते रे। हाँ भैया। आब भीड़ भए गेलियै तऽ आब सकेत कोन बात के, एहि कतन से मुँह देबै हम आ ओहि कतन से अहाँ, भरि तर लेबै आ खेबै। भैया। बाप। भैया, एक काज छै हमहूँ। ई लबड़ा के सब चीज में हमरा अथिए तामा से आ लड़बै। पानि देखियौ ने, एहि कतन से हम मुँह देबै, ओहि कतन से अहाँ। ये केहन पागल छी अहाँ ये, दिमाग नाम के चीज नहीं है अहाँके। कथी भेलै? ई गाय भैंस के खाय ला कठोर लाबलियै, ओहिमे दुनू गोरा खेबै, लोग देखते दुसतै ने लोग। बड़का थारी छै, कठौतिया थारी। भैया हो। नहीं, एके अपना कहलक बड़का बुझ के एके बेर में सब खा खा लेते। हाँ। ताहि दुआरे कहते लेलियै। बेर में सब चीज खा लेबी, बढ़िया रहतो। आइ काल्हि नया मॉडल यहाँ चलले है। अपना दुनू गोटे के प्रेम छै ने सब दिना संगे संग, अहाँ कदम से हम कदम से हम कदम। हम काज छै भैया। ये केहन छियै ये, लोग देखते की कहते ये जे एते टा के लोटा लाबि लेलकै आ एते टा के ई थारी, कठोट वाला थारी लाबि, की कहत लोग? तऽ नीक ना भेला? नीक भेलैया। एक कपर जरुआ ले तोही खो, हम जाइ छी घर, नहि रहबै। तोरा कहै छलौ भैया एते बड़का नहि लए, तऽ तू ले मानबे नहि केलक, बड़का बड़का लऽ लेलक तू। बात में फिरा देबै रे। बाबू, कुछ नहि बुझाइ छै। दुइ गोरा भीन जब भेलियै तऽ एते टा के था लोटा लए लेतियै, एते टा के कटोरा लए लेतियै, एते टा के छिपा लए लेतियै दुइटा। की करके रे, था नहि लागै छै। कपर जरुआ बुद्धि नाम के चीज नहि अहाँके ये। आ संगे संग खेबै तऽ बड़का लेली तऽ अहाँ की भेलियै? गो संगे संग खेबै तऽ ओते टा के हम। भैया, बीच में हमहूँ खा लेबै। नहि, हम रहबै घरमे। जो कपर जरू बजर खसुआ। अरे फेकना। हाँ भैया। ओ दोकान वाला हेबे करते रे। हाँ भैया, है तो। चल फिरा दै छै। अरे सुनू ने, जे छोटका थारी लेबै या? हाँ ये छोटका थारी ला लेबै, एते एते थारी, एते एते के थारी आबै छै से ला लेबै, बुझलियै? एते एते। हाँ। दुइटा आ एकटा लोटकी ला लेबै छोटका वाला, आ एकटा गिलास ला लेबै, दुइटा कटोरा ला लेबै, चलि आब जाउ न। केहन चल रे दुकान फेकना, लगै छै। फिरा दै छै। चलो भैया, चलो। जाउ, चलि आबू, हम तब नीक करै छै तऽ एकरा बेजार लगै छै। एहिमे तीनू आदमी खा लेते ने भैया। तऽ जाइ छी तब हम खाना। मारो मेजमान एते साफ के कलम के से मुंह लगा दे दे। देतियै। जेना बड़ा दारू के लाद में बान्है छै ने। पर जरुआ ने तऽ ई बरद छियै, गाय भैंस छियै हम अहाँ जे ओहिमे सब गोटा बैठ बुठ के खेतै गाय अरे भैंस चल, जकाँ? चलो भैया, चलो। अरे ना फिर आना। चलो भैया, चलो। की कहब, हम तऽ एकरा से तंग भए गेल छियै। एक तऽ साउस ससुर भीन कए देलकै आ ताहिमे से ई घरवला लड़बटा यऽ, कोनो कामके नहि यऽ। हमर कपारमे जे ई रहै सटि गेलै। की कहब दर्शक बिन, एहन जेहन घरवला जँ हमरा भेट जेतै तऽ लागै छै हम एहि घरमे नहि रहबै। कहलियै थारी लए कऽ आबै लए आ लोटा लए कऽ एलै बड़का छिपा। की करबै हम एहि घरमे, मरि जाइ सएह बढ़िआँ छै।